मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुनवा राघो। मिथिला के धिया सिया ब्लॉग में हर मिथिलावासी और मिथिला भाषी के आभा झा चौधरी के तरफ से बहुत बहुत नमस्कार। जेना कि अहाँ सबके पता है कि हम अहाँ से रूबरू होइ छी दू टुक बात करय लेल और विषय ज्यादातर होइ छै मिथिला के संस्कृति और हुनकर रीति रिवाज पर। तो आइ जे विषय पर हम अहाँ सबसे चर्चा करय चाहि रहल छी, खासकर हम चाहे छी ई संदेश जे छै हमर ओ यंग जनरेशन जरूर देखैत और सुनैत और ओकरा अपनाबैत। ओ छै मिथिला के जे धिया छथिन यानी लड़की या बेटी छथिन, जखन शादी के बाद विदा होइ छथिन तऽ हमेशा हुनकर जे माँ छथिन या परिवार के जे महिला सब छथिन हुनकर आंचल में 5टा चीज जे छै से दऽ कऽ बान्हि कऽ हुनका भेजै छै अपन ससुराल। और ज्यादातर अहाँ देखबै ससुरालो से जखन बेटी नैहर आबै छै तखनो हुनका जे सासुर के लोक छै ओहो हुनका खोंइछ दै छथिन। ई खोंइछ एकटा बड़ा ही एक तरह से बहुत इम्पोर्टेंट हमर संस्कृति या रीति रिवाज के हिस्सा छै और अनोखा सेहो छै। बहुत कम जगह पर हम एहि तरह के जे छै संस्कृति के प्रैक्टिस देखलियै। तऽ 5टा चीज ओहि खोंइछ में एकटा लड़की के एकटा धिया के देल जाइ छै। ओहिमे खासकर रहै छै चावल या धान या हल्दी और ओहिमे रहै छै फूल, द्रव्य और दूइभ रहै छै। ई 5टा तत्व से हमसब ओहि खोंइछ के जे छै से ओहिके साथ साथ ओहिमे बहुत कुछ रहै छै जेकरा कहै छै प्यार, संस्कार एकटा बेटी के अपन नैहर से भेटै छै। लेकिन ई जे पांचों चीज रहै छै ओकर एकटा सिम्बॉलिक या महत्वता छै, ओ ई छै कि जेनाकि धान छै, धान के कैरेक्टर की होइ छै, ओहिसँ अहाँके पेट भरैया, बहुत आवश्यक चीज छै। और धान में एकटा खासियत छै कि अहाँ ओकरा जतौ छीट देबै ने तऽ धान जे छै से उपजै छै और लोक के जे छै से आगाँ बढ़ि कऽ ओकरा खुशहाली लाबै छै, यानी अहाँके हरियाली लाबैया, घर में खेत खलिहान भरैया, तऽ ओहिसँ खुशी होइ छै। तऽ बेटी के संदेश देल जाइ छै कि अपन घर जाकऽ तू ओनाही जे छै से वृद्धि और समृद्धि लाबिहें। दोसर चीज होइ छै दूइभ। ज्यादातर खोंटि कऽ 3 पत्ता के त्रिशूल के तरह जे छै से दूइभ ओहिमे डालल जाइ छै। हमसब शिव के भक्त सेहो छी और हरियाली हमेशा जे छै से कहल जाइ छै जीवन में हरियाली रहै, हरियर रंग के बहुत महत्वता छै, हमरा सबके महत्ता देल जाइ छै इन जनरल हमर मिथिला संस्कार में। और दूध के एकटा बहुत सुंदर एकटा खासियत होइ छै, हुनका अहाँ जखन माटि में डालि देबै तऽ ओ चतरल जाइ छथिन। ओहि तरह अपन वंश के बढ़ाउ, आगाँ बढ़ू और खुशी और सुंदरता से जे छै अपन सासुर के माहौल के हमेशा सुंदर और हरियाल बनायल रहब। तेसर चीज छै ओहिमे हल्दी डालल जाइ छै, हरिद्रा जकरा कहै छै। हल्दी के एकटा खासियत छै, पीला रंग ओनाहियो आँखि के सुंदर लागै छै, पीला रंग शुभ होइ छै। पीला रंग में जे छै से हमरा सबके ओकरा एक तरह से सोचियौ कि अहाँके पूजा और विधि से जोड़ल जाइ छै ओकरा। और ओहिमे एकटा बहुत खासियत और सुंदरता होइ छै, ओ होइ छै एंटीसेप्टिक होइ छै, यानी ओकर औषधि गुण होइ छै। ओही तरह से बेटी के माँ सिखबै छथिन कि जेना तोरा हल्दी के लेप लगा कऽ कोनो घाव के हमसब ठीक कऽ सकै छी, ओनाही यदि तोरा अपन सासुर में कोनो तरह के तकलीफ हेतौ तऽ तू एकटा हल्दी के लेप के तरह ओहिठाम जे छै से काज करिहें, सबके अपन बांधि कऽ रखिहें, ओहि दुख के दूर करऽ के औषधि बनिहें तू। तऽ ई छै। ओकर साथ साथ अहाँ देखबै फूल देल जाइ छै। फूल के कैरेक्टर तऽ सबके पता छै कि सुगंधित होइ छै, खुशहाली लाबै छै, हमर सबके दिल और दिमाग के जे छै सुंदर बनबै छै। तऽ ओनाही अपन परिवार के सुंदर खिला और सुगंध से भरा रखी हैं। और एकटा जे लास्ट में जे हम बात करऽ चाहै छी ओ छै द्रव्य। द्रव्य के अहाँ सब जानै छी इम्पोर्टेंस या महत्ता हमेशा से जहिया से जनमानस शुरू भेलैया तहिये से छै। ओहो में अहाँके द्रव्य से जे छै से अहाँ सांसारिक खुशी खरीद सकै छी। तऽ बड़ा बुआ या मतलब पीसी, दादी और माँ जे छथिन से कहै छथिन अपन धिया के कि तू अपन एहि द्रव्य से जते तोरा भऽ सको तते ओकरा मल्टीप्लाई करिहें, घर के जे सांसारिक सुख छै, सुविधा छै, ओ अपन सासुर में फैलाबिहें। तऽ द्रव्य हमेशा इम्पोर्टेंस रहिते छै। और खोंइछ के जे छै सुंदरता छै हमर मिथिला संस्कृति में कहियो धूमिल नहीं हुआ। एकरा लेल यहाँ हमर वीडियो तऽ देख रहल छी, लेकिन प्रैक्टिस में जरूर लाओ। हमर सबके ई बहुत अच्छा खूबसूरत एकटा पहलू है अपन संस्कृति के, ओकरा जीवंत राखू। और वही के साथ साथ हम अहाँ सब फिर अगला बेर कोनो खास बात पर बात फेर हेतै, ताहि तक के लेल आभा के दियो विदाई। नमस्कार। मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुनवा राघो, मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुनवा राघो, ए हो पहुनवा राघो, सिया के सजनवा राघो, राजा दशरथ के दुलरुआ पहुनवा राघो, मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुनवा राघो। अखियन में कारी काजल, होठवा में पान के लाली, अखियन में कारी काजल, होठवा में पान के लाली, लाल लाल सिर पर है पगड़िया पहुनवा राघो, मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुनवा राघो। चलू चलू परिछन सखी है, दुल्हा चुमावन सखी है, चलू चलू परिछन सखी है, दुल्हा चुमावन सखी है, चम चम चमके है मौरिया पहुन